30,000 रुपैआ मांगैया, गरीब आदमी कतऽसँ देबै? कर्जा कऽ के देबै तऽ सूदेमे बिका जायत। मुख्यमंत्री के बहुत जे छै एकटा प्रबल योजना, जेकरा कहलखिन जे घर घर जे छै नल का जल पहुंचा देलखिन हँ, तऽ अपने सब देख सकै छियै जे नल के जल सब घर में पहुंच गेल छै और अहिना पहुंचल छै। और कतौ भी कोनो शहरी क्षेत्र जाउ या गांव के क्षेत्र जाउ, पाइप अहिना मुँह बाबि रहल छै, कतौ पानि नहि छै तऽ कतौ टोटी नहि छै। मतलब कोनो तरह के योजना जे जमीन पर छै से अहाँ सबके अहिना भेटत, ओकर जे हकीकत छै से हर जगह अहिना भेटत। ई कोनो नया बात नहि छियै, गाँव से लऽ कऽ शहर तक हमसब इएह देख रहल छियै। घूस दियौ तऽ घर बनतै आ घर आवास योजना में पहिले घूस देबऽ पड़तै 30,000। हँ, तब ओ घर बनतै आ जकरा पास नहि छै ओकर घर नहि होइ छै, के बुझलियै? तऽ हमरा आरके जे जे 30,000 रुपैआ नहि छै तऽ घर अभी तक नहि मिललै हँ। के लै छै 30,000 रुपैआ? के जेकरा जेकरा अंदरमे आबै छै तऽ वएह ने लेतै, मुखिया लेतै, ई जेकर काम करता छै से लेतै। तू चुप रह ने, तू अपन काम कर ने। जय मिथिला, हम स्नेहा झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। हम सब जे एखन नगर निगम के चुनाव होयवला छै ताहिमे जगह जगह जा रहल छी जे शहरी क्षेत्र छै, अपना आपमे शहर कहाबै छै। एहिसँ पहिले पंचायत चुनाव छलै ताहिमे गाँव गाँव गेल रहूँ, ओतऽ जाहि तरहक स्थिति छलै नल जलके वा कोनो तरहक जे समस्या छलनि लोकके, समस्या हमरा सबके एतौ सएह भेट रहल अइ। शहरी क्षेत्रमे सेहो नल जल ओहिना काज कऽ रहल छै जहिना कि गाँवके क्षेत्रमे करैत रहै। तऽ एतुका जे लोकसब छथि, हमसब एखन दरभंगा जिलाके बेनीपुरमे छी। बेनीपुर नगर परिषद क्षेत्र छै आओर ई वार्ड नंबर 25 छै आओर एकरा ई करहरीके नामसँ जानल जाइ छै। हम एतुका जे स्थानीय लोकसब छथि, एकटा दलान छै, अपने लोकनि देखे रहल छियै, ओतऽ सबगोटे जमा छथि, हुनका सबसँ पूछब जे की की काज भऽ रहल छै नगर निगम मे, नगर परिषद मे छै ई, तऽ की सब काज भेलै, समस्या की छै अहाँ सबके? नाला के समस्या हमरा सबके है। जल पानि भरि जाइ छै बरखा मे? हाँ, पानी देखिए ना, चलने का ये नहीं। अपने भाषा में बाजू ने, मैथिली में। तऽ ई तऽ जल निकासी के नाला सब नहि बनल छै? नहीं, नहीं बनल है। तऽ केओ आबै छथि कोनो अधिकारी या केओ एतऽ देखल? कोई भी नहीं ढूंढ कुछ कर रहा है। कोनो नहि कहियो समस्या पूछल? कभी नहीं, कभी नहीं। नहीं, हमरा सबके कुछ नहीं मिल रहा है, वृद्धा पेंशन सब नहीं मिल रहा है। किछु नहि भेटल छै? नहीं। राशन भेटै छै? हाँ, राशन भेटे है। राशन भेटै छै, राशन कार्ड छै? हाँ। आ ई नल जल वाला जे नल लागल छै ओहिमे छै पानि आबै छै? पानी नहीं आवे है, नाला है ये ना तो पानी कैसे है? अच्छा, पानि नहि आबै छै? नहीं, पानी नहीं आवे। कहियो नहि एलै कि एखन नहि आबै छै? कहियो नहीं आवे छै। कहियो नहि आबै कहियो। छै। अहाँके छै राशन कार्ड? हँ, छै राशन। राशन भेटै छै? खाली अथी नहि मिलैए हमरा, वृद्धा पेंशन नहि मिलैए। वृद्धा पेंशन मे फॉर्म तॉर्म भरने रहियै? नहि भर नहि भरलियै। देखै छियै दोकान मुँह पर कते पानि लगल यऽ, बड़ दिक्कत होइए। नल जलके बड़ दिक्कत होइ छै, पानिके बड़ निकासी, लोकके बढ़िआँ तऽ लोक मरै छै लोक। तऽ अहाँ सब शिकायत नहि केलियै कतौ जाकऽ जे एतऽ नाला बनबाक चाही या सबके जल बुझ- निकास करबै कि ओ तऽ ऊपर से एथिन तब पूरा गाँवेके ने चेक होना चाही ने, आँय? शिकायत नहि केलियै पूरा गाँव मे? नहि जी, नहि केलियै शिकायत, नहि। तऽ केओ आबै छथि अधिकारी जे एतऽ देखऽ लए जे समस्या? केओ नहि आबै छै, केओ नहि। कहियो नहि? कहियो नहि। आ भोट काल मे आबै छथिन कि नहि? भोटे खालीमे खाली आयत आ पैर तकर बाद कहियो किछु नहि। ओहि काल मे आबि जाइ छै? हँ, आ ताहिके बाद कहियो किछु ताहिके नहि। बाद किछु नहि। अहाँके की दिक्कत छै? नाला के दिक्कत छै। नाला के? हँ। तऽ ओ अहाँ सबके नाला लए अहाँ सब तऽ कहौ लए नहि गेलियै आर केओ एबो नहि केलथि एखन तक। नहि, नहि। तऽ पूरा बरखा मे की जल भरि जाइ छै? हँ हँ हँ। भरल रहै छै हँ पानि। सएह के दिक्कत छै। अहाँके की दिक्कत छै दाइ? वृद्धा पेंशन भेटै छै? हँ, भेटै। भेटै छै। अच्छा, राशन कार्ड छै? नहि। नहि, राशन कार्ड नहि बनेने छियै? बनेने छियै से अथिए पर भेटै छै, आधारे कार्ड। आधारे कार्ड पर भेटै छै। राशन भेटै छै ने? हँ, भेटै। अच्छा, आ केओ आबै छथि जे समस्या की छै से सब पूछऽ लए कोनो अधिकारी? नहि नहि, तऽ कहतनि जे नहि होइ छै वृद्धा, एगो छौ ने बैंक पर छै ने, तऽ कहतै औंठे नहि निकलै छै तऽ नहि दै छै। अच्छा, वृद्धा पेंशन नहि निकलै छै? नहि। घर तर बनेने छियै? नहि, घर नहि हमरा। ओहि सब लए पाइ नहि भेटल छै? नहि। प्रधानमंत्री आवास योजना मे पाइ नहि भेटलै? नहि। मेडी वर्ल्ड अत्याधुनिक सुविधा सँ लैस विश्वसनीय ट्रॉमा सेंटर, जाहिठाम ICU, CCU, NICU, emergency operation theatre, ओपीडीक संग संग उत्कृष्ट लैबक व्यवस्था अछि। अनुभवी डॉक्टरक पैनल और चौबीसों घंटा महिला डॉक्टरक उपलब्धताक बीच समस्त गंभीर बीमारीक इलाज कयल जाइत अछि। की कथी के 30,000 कहै छलियै? यानी कि घूस भेलै, के बुझलियै? घूस दियौ तऽ घर बनतै आ घर आवास योजना मे पहिले घूस देबऽ पड़तै 30,000। हँ, तब ओ घर बनतै आ जकरा पास नहि छै ओकर घर नहि होइ छै, के बुझलियै? तऽ हमरा आरके जे जे 30,000 रुपैआ नहि छै तऽ घर अभी तक नहि मिललै हँ। के लै छै 30,000 रुपैआ? के जेकरा जेकरा अंदरमे आबै छै तऽ वएह ने लेतै, मुखिया लेतै, ई जेकर काम करता छै से लेतै। तू चुप रह ने, तू अपन काम कर ने। एखन नगर परिषद मे जे जेकर एकर संविधान छै उएह लेतै ने। अच्छा, तऽ एखन जे नगर परिषद मे एलै तऽ तकर की सुविधा भेट रहल छै? नहि कि कोनो सुविधा नहि छै हमरा आरके, किछु झाड़ू नहि। तारू नहि लागै छै? झाड़ू लगै छै, रोड पर लगै छै, रोड पर, हँ हँ, रोड पर। बाकी केओ आबै छथि पूछऽ लए जे कोनो समस्या छै कि नहि अहाँ सबके, कहियो कोनो नहि, नहि, ई अधिकारी? सब कोइ समाधान नहि छै एतऽ पर, कोनो समाधान नहि छै। एगो नल बनलै, 2 साल से पानि नहि एलै हन। नल जल वाला? हँ। कहियो पानि नहि? कहियो नहि पानि एलै हन। आके गली गली कोड़ि देलकै, नल लगा देलकै आ छोड़ि कऽ अभी तक पड़ल छै समस्या। अहाँ सबके जे बरखा मे जल पानि भरि जाइ छै तऽ जाइ गेलियै किया नहि शिकायत करय? आब जेबै से केकरा लग जेबै? जहाँ जाइ छै तहाँ तऽ कमीशनके दुनिया छै, तऽ ओतऽ के पाइ रहतै तब ने ओतऽ जेतै। अच्छा, सुनै नहि छै? नहि। आ वोट काल मे आबै छथिन कि नहि? हँ हँ। ओहि काल मे आबै छथिन? हँ, एक दिन सफाइ केलक, अपन भागि गेल। 4 दिन नहि आयल, एक दिन नहि आयल, 9 दिन नहि आयल, भऽ गेल। तहिना सफाइयो। हँ। तऽ अहाँके वृद्धा पेंशन भेटै छै बाबा? हँ, नगर परिषदमे छियै। वृद्धा पेंशन भेटै छै? जे हमरा एक मतलब दू चारि 10 गो के मिलबे करै छै, ताहिसँ नहि ने गुजारा, तऽ सारा गरीबे यहाँ छै। तऽ केओ अधिकारी केओ आबै छथि पूछऽ लए जे समस्या की छै? नहि। कहियो कोइ नहि? नहि, कोइयो नहि, कोइ आइ तक नहि पूछै लए एलै हँ, नहि मुखिया नहि सदस्य, कोइ कोइ पूछैयो लए नहि एलै हँ। कहियो केओ नहि नहि पूछै? कहियो नहि। आज कर तक कोइ एबे नहि केलै तऽ एतै कहाँ? रिकॉर्डे नहि छै एहिठाम कोइ पूछैके आ कहैके। ई नल जल वाला कते दिन पहिले लगलै? ई नल जल वाला छै, लगभग जे छै 3 साल भऽ गेलै, ठीक छै। पानि कहियो नहि एलै? पानि अगर गड़बड़ भऽ जाइ छै तऽ मिस्त्री आके जँ ठीक कऽ दै छै तऽ चलै छै एक दिन 2 दिन, ओहिके बाद पूरा रूपसँ ई खतम छै। आब एकरा खोलिके जँ लऽ जाय वएह बेहतर बेहतर छै जे लोकके जगहो इंगेज छै। आओर दोसर बात, हमरा वार्डमे जे छै करहरीके ई 25 नम्बर वार्डमे सर्वप्रथम काज होइके चाही नालापर, कियाकि ई नालाके बहुत ज्यादा आवश्यकता छै। नाला जँ बनि जेतै, नाला दुआरे बहुत लोग एहन छै जे अपना घर नहि बना रहल छै, कियाकि पानिके यूज कतऽ करतै? हर परिवारमे पानि बहुत महत्वपूर्ण चीज छै। नहेतै कतऽ? नहाबैके लेल बाल बच्चाके लऽ के हमरा आरके गाछी वृक्षीमे जाय पड़ैए, कियाकि पानि कतऽ हेरेबै? पानि हेरबैके हमरा पास जगह नहि यऽ। नाला आइ 5 वर्षी खतम भऽ गेलै, चुनाव आबि गेलैए, नगर परिषदके पुनः चुनाव आबि गेलै, 5 वर्षीके पैसा की भेलै? नालामे खर्च नहि अहाँ भेलै। सब शिकायत देने छियै जाकऽ? ई शिकायत पब्लिक के काम नहि छै। हम जकरा वोट दऽ के जीतलियै हुनका ई चीज पर ध्यान हेबाके चाही। हमरा उ हुनकर पोस्टिंग नहि हुनकर मिलल तऽ रहै। ध्यान हेबाके चाही, लेकिन अहूँ सब अपन समस्या कहबै ने जाकऽ, से तऽ हम बुझै छियै कि हुनकर छै। हम जे हुनका वोट देने रहियै, ओ वादा केने रहै कि नाला बना देंगे, रोड बना देंगे, घर मकान दे देंगे। जानै छियै, हमरा हम जे छै से हमर घर जाके देख लियौ, हमरा लास्टमे मिलल घर, ओहोमे हमर नगर परिषदके सक्षम से नहि भेल। हम अपने बलबूते जा करके नगर नगर अथी से जे छै मेयर साहब से जे छै से घर घर लेलहुँ हन। हमर कोइ भूमिका नहि यऽ नगर परिषदके अथी वार्ड मेम्बरके। घर लए अहाँके भेटल छै? जी मैडम, भेटल घर। आब हमर कार्य चालू हैत। अभी लास्ट लास्ट घूसो लगलै कि ओहिना बनि? नहि, हमरा पैसा नहि लगल जे बात छै, किया कि हम वार्ड पार्षदके थ्रू नहि करबेलहुँ, हम अपन मेयरके थ्रू करबेलहुँ। वार्ड पार्षद के थ्रू हेतै तऽ पैसा देबऽ हँ पड़तै? ओहिमे पैसा देबऽ पड़ै छै, बिल्कुल। जे पब्लिक कहलक हन ओहिमे पैसा देबऽ पड़ै छै। रामशिला हेल्थ केयर हॉस्पिटल, अत्याधुनिक सुविधा से सुसज्जित मधुबनी जिलाक उत्कृष्ट अस्पताल, जाहिठाम हृदय रोग, किडनीक समस्या, हड्डी रोग, शिशु रोग सहित समस्त गंभीर बीमारीक इलाज कयल जाइत अछि। आपातकालीन सुविधाक संग संग चौबीसों घंटा महिला डॉक्टरक उपलब्धताक बीच ICU, NICU, ventilator, operation theatre सहित उत्कृष्ट लैबक व्यवस्था मौजूद अछि। अहाँके शौचालय सब बनल छै घरमे? नहि, शौचालय सब अपने बनेलियै हन पर्सनल। किया, पाइ नहि भेटलै सरकार के तरफ से? नहि, पाइ आर नहि मिललै। नहि। राशन कार्ड सब छै? हँ, राशन कार्ड आर छै। पाइ वएह गेलियै हमसब परसल लग गेलियै तऽ वएह कहलहुँ, पहिले 30,000 रुपैआ कहलकै दए, तकर बाद घर लए। तऽ 30,000 रुपैआ आब कर्जा लऽ के 30,000 रुपैआ ओकरा देबै? ओहो कहलक 2018मे। आब 3 साल हम इन्तजार करियै? 30,000 रुपैआ दऽ कऽ ओकरा 3 साल इन्तजार करियै? वार्ड पार्षद अपने कहलखिन जे 30,000 रुपैआ लग? अपने ओ कहलखिन से 30,000 रुपैआ लगतऽ आ 2018मे तोरा मिलतऽ घर। बिना कमीशन के काज नहि हेतै? नहि। तकर बाद हम कहलियै कर्जा उठा कऽ तहन 3 सालमे 30,000के सूदि कते भऽ गेलै? अगर कर्जा उठा कऽ जे ककरो से लेबै तऽ सूदि 3 सालमे कते भऽ जेतै? कहलियै तहन हमरा घर सरकार हमरा नहि चाही एहन घर। बिना कमीशन के नहि। अहाँके भेटै छै बाबा वृद्धा पेंशन? वृद्धा पेंशन भेटै छलै, एबरी नहि देलक हन। कहलक हन कि से तोहरा नहि एलह हन पाइ, नहि देलक हन। नहि। कते टाका भेटै छै? भेटै छलै 2000 1500 एतबेके। अच्छा। हँ। तऽ एहि बेर नहि भेटलैए? नहि, एहि बेर नहि भेटल हन। कहलक कि से जा कऽ कहक ने। ककरा कहबै? घर तर बनेने छियै? किछु नहि देलक हन। वएह 30,000 रुपया मांगैया। गरीब आदमी कतऽसँ देबै? कर्जा कऽ के देबै तऽ सूदेमे बिका जायत। देख सकै छियै और ई हकीकत छै। ई बाबा कहि रहल छथि तें नहि, गाँवसँ लऽ कऽ शहर तकके ई हकीकत छै। कोनो योजना प्रधानमंत्री बनाबैत या प्रधान केंद्र सरकार द्वारा चलै या फेर राज्य सरकार द्वारा, बिना कमीशनके कतहु कोनो काज नहि भऽ रहल छै। आओर ओ कमीशन लोक कतऽसँ अनतै? अगर एहन तरहक लोक सबसँ कमीशन मांगल जेतै तऽ ओ कमीशन जुटा कऽ कतऽसँ देथिन आओर ओहि योजनाके लाभ ओ कतऽसँ उठेथिन? हम सहयोगीके कहबनि कि कनि चलि कऽ देखाबैत ई जे जल नल योजना छै, मुख्यमंत्रीके बहुत जे छै एकटा प्रबल योजना, जकरा कहलखिन जे घर घर जे छै नल का जल पहुँचा देलखिन हँ। तऽ अपने सब देख सकै छियै जे नलके जल सब घरमे पहुँच गेल छै आओर अहिना पहुँचल छै। आओर कतहु भी कोनो शहरी क्षेत्र जाउ या गाँवके क्षेत्र जाउ, पाइप अहिना मुँह बाबि रहल छै। कतहु पानि नहि छै तऽ कतहु टोटी नहि छै। मतलब कोनो तरहके योजना जे जमीन पर छै से अहाँ सबके अहिना भेटत। ओकर जे हकीकत छै से हर जगह अहिना भेटत। ई कोनो नया बात नहि छियै। गाँवसँ लऽ कऽ शहर तक हमसब इएह देख रहल छियै। चाहे ओ पंचायत चुनावमे गाँवमे जाकऽ देखलियै जे मुख्यमंत्री के नल जल केना काज कऽ रहल छनि, आओर एखन ई शहरी क्षेत्रमे छी, बेनीपुर दरभंगामे छी, आओर ताहिके बावजूद जे स्थिति छै से अपने सब देखे रहल छियै। कोनो भी योजना कागज पर बनै छै आओर कागजे पर जे छै ओकर अपडेशन जे छै रोज होइत रहल छै, होइत रहै छै जे एते गोटाके घर भेट गेलै, एते गोटाके शौचालय बनि गेलै। लेकिन जमीन पर जहन उतरै छियै तऽ हकीकत इएह भेटै छै जे ककरो भेटै छै तऽ ओकरा कमीशन पहिले देबऽ पड़ै छै आओर बहुत गोटेके तऽ भेटते नहि छै, खाली कागज पर भेट रहल छै। हम सहयोगीसँ कहबनि कनि देखा दै लए। ई शायद हमरा लगैए बूंदा बूंदी बारिश भेलै आओर ताहिके बाद रोड पर जे जलके स्थिति छै, पानिके स्थिति छै, जल जमावके, से अपने सब देख सकै छियै। आओर ई एहिटा दुआरे जे रोड जहन बनै छै ताहिमे नाला नहि बना कऽ हर कॉलोनीके आओर हर जगहके जे छै से इएह स्थिति छै। देख सकै छियै अपने सब जे आइ हल्का बरखा भेलैए, मने बूंदा बूंदी ओकरा कहि सकै छियै, ताहिमे स्थिति छै रोडके। आओर अपने लोकनिके ई कैमरामे नजर आबि रहल हैत जे शहरी क्षेत्रके जहन ई अवस्था छै तऽ गाँवके लोकके की स्थिति छनि से अपने लोकनि देखबे केलियै। पंचायत चुनावमे हमसब लगातार गाँवोसँ रिपोर्टिंग केलहुँ हँ तऽ ओहो अपने सब देखलियै। आओर शहरी क्षेत्रके आब देख रहल छियै जे कागज पर सिर्फ नगर परिषद बनने या नगर निगम बनने लोकके किछु फायदा नहि होइ छनि। लोकके जे समस्या छनि से ओतहिके ओतहि छै। तऽ हमरा सब संगे एहिना बनल रहू। फेर कोनो एहने शहरी क्षेत्रमे जे नगर परिषद होइ वा नगर निगम होइ, हुनका सबके की सुविधा भेट रहल छनि या की समस्या छनि से लऽ कऽ अपने लोकनिके सोझा आयब। सहयोगी राजीव चौधरी संग हम स्नेहा झा, बेनीपुर, दरभंगा।